अखन मधेशक जे जाड़के कारणसँ मात्रे जे कही तऽ ओना सामान्य आदमी सबके जनजीवन प्रभावित भेलै ओतबा नहि, किएक तऽ जे आदमी बिजनेस व्यापार जिनकर सीजनके अनुसारसँ होइ छै हुनका सबके बहुतेक समस्या जे छै से भऽ चुकल छै। हम बात करब कुम्हार समुदाय के जे ई सरस्वती पूजा जे माघके 9 गते एहिबेर छै ओहिके लऽ कऽ अखन हिनका सबके मूर्ति बनेबाक कार्य जे छै से एकदम जोर तोरसँ शुरू छै, लेकिन एहि बेरमे रौदा नहि उगि रहल छै। अपने सबगोटा के बुझले अइ जे मधेश प्रदेशमे विशेष कऽ कऽ अखन ठण्ड बढ़ि चुकल छै, ओहि ठण्डके कारणसँ रौदा जे छै से नहि उगै छै। आइ देख रहल छी कनिक रौदा ओना उगल छै। रौदा नहि उगलाके कारणसँ हिनका सबके अखन मूर्ति बनाबऽमे जे छै बहुतेक रास समस्या जे छै से भोगऽ पड़ि रहल छै। अखन मूर्ति हिनका सबके सुखायल रहितै, रङ्गाके काज सब जे छै से शुरू भेल रहितै, लेकिन अखन विशेष कऽ कऽ अखन देखऽमे आबि रहल अइ जे पहिलके मूर्ति बनल छै तऽ ओहिके अखन जे एहिठाम राखल गेल छै। हिनका सबके अखन बहुतेक काज रहै छै, ओना कहबै तऽ बाँकी रहै छै। एकटा मूर्तिके कते बेर जे छै से माटि लगबऽ पड़ल, ओहिके छछारऽ पोतऽ पड़ै छै, तकर बाद अन्तमे जे छै से रङ्ग पेन्टके काज होइ छै, मूर्तिमे कलर कयल जाइ छै। तऽ हमसब एहिठाम बातचीत करब जे अखन हमसब वार्ड नम्बर 4मे उपस्थित छी, जे कही तऽ विगत कतना वर्षसँ जे ई सब मूर्ति बनबै छथिन सीजनली, जेनाकि अखन सरस्वती पूजाके मूर्ति बनबै छथिन, बादमे विश्वकर्मा पूजा, कृष्ण, ठीक हिनका सबके ई काजे वएह छनि। तऽ अखन सबसँ विशेष समस्या ई हिनका सबके मौसम कतेक प्रभावित हिनका सबके केलखिन हँ काममे, तऽ विशेष बातचीत हमसब हुनका सबके समस्या बुझऽके प्रयास करब। की नाम छै अपनेके? जी, हमर नाम भेलै उत्तिम लाल पंडित। कतेक सालसँ एहि पेशामे लागल छी? ई तऽ हमसब लगभग 25-30 बरससँ है ने एहि पेशामे लागल छी। पहिले हमर बाबूजी बनबै छलखिन हँ आ हमसब पढ़ै लिखै छलियै तऽ पार्ट टाइममे बाबूजी जो रहै ने खेलकूदके हिसाबसँ सीख लेलियै, ओहि हिसाबसँ सीखने छियै आ काम कऽ रहल छियै। खेलकूदके हिसाबसँ अहाँ सीख लेलियै आब, लेकिन आबऽवला नया पुस्ता सबके नहि देख रहल छी रुचि? नया पुस्ता सबके कोनो इंटरेस्ट नहि देख रहल छियै है ने। जे नया युवक सब हइ, जेना हमरे लड़का सब हइ, तऽ ओना हमसब ओकरा पढ़ाबऽ लिखाबैमे अभी ध्यान देने छियै आ ओकरा सबके इंटरेस्ट नहि हइ एहि प्रति ओते। अखन ई जे मौसम कही तऽ 1 महीनासँ लगभग जहियासँ पूस एलै ओहि समयसँ एकदम ठण्डा बढ़ि चुकल छै, ठण्डाके कारणसँ रौदो नहि उगै छलै, तऽ एहिसँ अहाँ सबके कते प्रभावित केलकै? अभी ठण्डाके कारणसँ तऽ बहुते हइ ने काम करैमे प्रभावित भेलियै। आब ओहुना लोकके मानि लू जाड़ लगै हइ आ ओहूमे माटि छूनाइ पानि छूनाइ ई तऽ आरो चैलेंज हइ, है ने, चुनौतीके रूपमे हइ। ई ठण्डा तऽ बहुत असर केलकै हँ। अभी तक लए मानि लू हमसब 1 महीनासँ काम करै छियै है ने। मौसम रौद उगितै घाम लगितै तऽ लगभग कि हमरा 40 गो मूर्ति रहितै तैयार भेल, लेकिन अभी ठण्डाके कारणसँ आब काम नहि होइ हइ, है ने। लेकिन तैयो बाध्यता सीजन हइ, सीजन अनुसार नहि करबै तऽ होबो नहि करतै, बाध्यता काम करऽ पड़ै हइ। लेकिन तैयो अभी तक 25-26 गो मूर्ति मात्रे तैयार भेलै हँ। ओना 40टा रहितै तैयार कऽ लेने, एहिसँ अखन जे छै से अहाँ सबके प्रभावित कऽ देलकै? हँ, एकदम मौसम बहुत प्रभावित केने छै। ऑर्डर अबै छै कि अहाँ सब अपने बना कऽ रखै छियै? हम तऽ पहिले अपने बनाके है ने अपना मनेसँ डिजाइन बनाके रखली आ कस्टमर सब आयल तऽ पसन्द भेल है ने, जे डिजाइन पसन्द भेल से लेलक, तेना होइ छै। आगासँ बना कऽ रखै छियै? जी, आओर कते कस्टमर एहन होइ छै जे विभिन्न है ने सामाजिक सञ्जालसँ फोटो सब डाउनलोड कऽ के लेलक, एहन बना दू, तेहनो हमसब बना दै छियै। आब अखन जे मूर्ति बनाबऽमे एकटा मूर्ति जे तैयार करै छियै ओकरा कते समय लागि जाइ छै, की सब करै छियै? आ मूर्तिके तऽ साइज अनुसार होइ हइ, मॉडल अनुसार होइ हइ, है ने। एकटा उदाहरणके लेल जँ 10,000 तकमे रेंजमे मूर्ति बेचल जाय तऽ ओकरा तैयारी करऽमे कमसँ कम 3 दिन लागि जाइ छै, है ने। आब केहन मूर्तिके डिमांड हइ, केहन बना रहल छी, ओहि अनुसार समयके खर्च होइ छै। एकटा मूर्तिमे अहाँ सबके कतेक पड़ि जाइ छै खर्चा? आब खर्चा कहल जाय तऽ आब एकरा जेना उदाहरणके लेल 10,000के मूर्ति बनायल जाय तऽ ओहिमे लगभग 2,000के अहाँके सामान कीनऽ पड़ै हइ, है ने, बाँकी अपन पारिश्रमिक लागै छै। जी। अखन विशेष कऽ कऽ जे अहाँसभ माटि कहाँसँ अनै छियै, की केना, मतलब कते दिक्कत छै? माटि तऽ हमसब ओना लोकल गाँवेसँ मँगबै छियै, है ने। हमसब ट्रैक्टरवलाके ऑर्डर देली तऽ ओ ट्रैक्टरवला है ने गाँवमे से खोजिके है ने माटि आनि देलक। अपनेके एहि समयमे माटियो मिलनाइ कनि मुश्किल रहै, कैला खेत बाड़ी सबमे तऽ बाली लागल रहै हइ, तऽ ताहि हिसाबसँ एहि समयमे माटियो मिलनाइ मुश्किल रहै हइ। आब जेना जेठ बैसाखमे है ने एक ट्रैक्टर मूर्ति बनबैवला माटिके 2500 रुपैआ पड़ै, तऽ अभी 5000 तक लऽ लेले छलैए जी। जी, बहुत बहुत धन्यवाद देबय चाहब। तहिना हमसब आओर जे मूर्तिकार छथिन हुनका सब सङ्गे बातचीत करयके प्रयास करब। की नाम भेलै अपनेके? जी, हमर नाम मोतीलाल पंडित, नगराइन नगर पालिका, वार्ड नंबर 3। अखन कतेक वर्ष विगत बना रहल छी मूर्ति? ओ तऽ बाल्यकालसँ अपनेके हम ओहि लाइनमे छी। तकर बाद मूर्तिकार आओर आर्टिस्ट सेहो छी। आर्टिस्ट सेहो छी। अखन ई मौसम जे छलै खराब भेलाके कारणसँ कतेक प्रभाव पाड़ने छलै अहाँ? प्रभाव कैला तऽ हमरा सबके माटिके काम छै, माटि पानिके, आ एहन मौसममे जे बहुत प्रभाव पड़ै छै ने शरीरमे। तऽ ओहि दुआरे अखन मूर्ति बनाबऽमे कतेक समस्या अहाँ सबके पड़लै? बहुत समस्या भेलै। सब साल तऽ एनाहिते भऽ रहल है। आब मौसम जे है अपना विशेषे छलै। एहि बार तऽ कनि विशेषे है आन साल जकाँ, लेकिन ऑर्डर लेलियै कि ओहिना बनेने छी? ऑर्डरो छै, बिना ऑर्डरोके छै। अगर अखन मौसम अगर सफा रहितै, रौदा अगर उड़तै, तऽ एहिमे कतेक मतलब अहाँ सबके काज फास्टमे होइतै? मौसम ठीक रहै छै तऽ माटिके काम तऽ फास्ट होबे करतै, लेकिन मौसमके गड़बड़ेलासँ हमरा सबके काममे सेहो स्लो भेलैए। आब जेना अखन एहिमे मूर्तिमे अखन देख रहल छी अपने माटि लगा रहल छी, तऽ अखन तैयारीके अवस्थामे छै, तऽ ई कए दिनमे तैयार हेतै? 9 गतेके सरस्वती पूजा। अब एकटा मूर्तिमे एना होइ छै कि आब 4 गो 5 गो के जे है पहिले माटि हमसब लगा देली फर्स्ट कोट, तकर बाद जे है सेकंड कोट लगेली, तकर बाद जे है जे गहना गुड़िया है तऽ ओ सब 4 दिन 5 दिनमे 5-7 गो मूर्ति अहाँके तैयारी भऽ जाइ छै। आ ई सूखऽमे कते टाइम लगै छै एगो मूर्ति? मौसम भेलाके कारण ठीक रहै छै तऽ 5 दिन 6 दिनमे सूखि जाइ छै मूर्ति। ई जेना अखन माटि लगा रहल छै, आब एकरा तैयार भऽ जेतै 9 गते तक? हँ, ई पूरा रेडी भऽ जेतै। तऽ अखन आब अहाँ सब अखन आइ कएटा लगेबै फेर एहन छै? तकरा बाद है जे ओ सब जे छै अधूरा काम छै से सब पूरा करबै। अब तकर बाद जे जेना ऑर्डरके अभियो 3 टा है। एगो मूर्तिके तैयार करऽमे की सब करै छै, प्रोसेस की छै? एकटा मूर्तिके तैयार करऽमे अपनेके पहिले सर्वप्रथम पहिले जे है बीट लगै छै, काठके बीट, काठ चाही, काँटी चाही, बाँस चाही, सुतरी चाही, पराल चाही, तकर बादे अपनेके तैयारी होइ छै। तकर बाद अपनेके माटि चाही, माटिके बाद सब कुछ जे फिनिशिंग भऽ गेलै माटिके काम, तब रंग रोगन चाही। तकर बाद टाइम तऽ लगै छै। टाइम लगै छै। टाइम लगै छै। हँ जी, कते तक रेंजके मूर्ति अपना लगमे छै? हमरा लग मतलब 5000 से लऽ के आ कलाकारीके तऽ अन्ते नहि छै, 1 लाखके छै। तऽ आब एहन ऑर्डर आबे तब तऽ अखन फिलहाल 65,000 तक एकटा छै। 65,000 तकके ऑर्डर आयल छै। विशेष केहन मतलब इसकुल सबसँ आयल छै कि जे अखन? क्लबवला सब छै, इसकुलोके छै, क्लबो छै। हँ, लड़का लोग सब जेना 10 आदमी मिलके करै छै तेहनो छै। अगर रौदा रहितै उगल तऽ कते रहितै अपने बना लेने एखन तक मूर्ति? रौदा रहितै तऽ वएह 8-10 गो बेसी रहितै। हँ, या तऽ हम अहाँके आइ 8 दिन आयले भेलैए, 8 दिनमे हम 14 गो मूर्ति लगभग बना देलियै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब बातचीत करबै जे हिनका सबके अखन ठण्डके समयमे कतेक समस्या भऽ रहल छै काज करैमे। अपने की नाम भेलै? जी, हमर नाम शुभ नाम भेलै शिवजी पंडित जी। ठंडामे बहुत समस्या होइ कि अभी जेना है ठंडा पड़लियै, अभी बहुत समस्या है काम करैमे। कते दिक्कत होइ छै अखन? आन समयमे कते दिक्कत होइ छै, अखन कते दिक्कत भऽ रहल छै? अखन बहुत ज़्यादा, मतलब आन समय जेना धूप उप रही ने तऽ एते समस्या नहीं पड़ी है ने। अभी तऽ जान बचा के काम करे पड़ी है ने, हाथ गोर सब बचाए पड़ी है। अभी ज़्यादा समस्या है बहुत ठंड में। सबसँ विशेष अखन कथी समस्या बुझा रहल यऽ? अभी सबसे बेसी काम काज करे में तो ठंडे के समस्या है। माटि सब सानऽमे? जी, माटि सब साने में, जेना अभी माटि सब मिलाए पड़ी, माटि सब साने पड़ी तऽ ओहिमे बहुत समस्या होइ। गोर हाथ सब फूल उल हो जाइ, सूजन भऽ जाइ हल्का फुल्का। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबै हिनका। हिनका सङ्गे हमसब बातचीत केलहुँ हेँ। जेना अखन देख रहल छी जे मूर्ति तैयार ईसब कऽ मतलब कऽ लैतथिन जखन रौदा रहितै उगल तऽ, लेकिन रौदा नहि भेलाके कारणसँ हिनका सबके जे पहिने मूर्ति बनेने छथिन ओहीके आब ईसब फेरसँ एहिमे जे अखन जे कार्य सब बाँकी हेतै, जे काज सब बाँकी हेतै, एकटा मूर्ति फिनिश करऽमे बहुत समय लगै छै आ ठण्डके कारणसँ जे माटिके स्वाभाविक छै जे काज रहै छै तऽ ओ माटिके माटि मिलाबऽ पड़ै छै, हाथसँ छुबऽ पड़ै छै, पयरसँ ईसब माटिके मिलऽबै छथिन। तकर बाद जे छै से माटिके नीकसँ सानलाके बादमे मूर्तिपर जे छै से फेरसँ लगाबऽके कार्य ईसब करै छथिन। तऽ अखन देख रहल छी जे एकदम सरस्वती पूजामे मात्रे आब स्कूल सब नहि, हरेक कोचिंग, हरेक ठाउँ, हरेक चौक सब पर बनै छै, ओहि अनुसारसँ हिनका सबके ऑर्डरो जे छै से विशेष मात्रामे अबै छै। लेकिन वएह छै कुम्हारके जे सीजन अनुसारसँ रौदा अखन उगऽ पड़लै, बरसात महिनामे कहियो कालके जे पानि प्रभाव पड़ि दै छै, लेकिन अखन ई सब तैयारीके अवस्थामे छै। तऽ सबगोटा अखन सरस्वती पूजाके तैयारीमे लागल छथिन। तऽ आब हिनको सबके समस्या आब समाधान भऽ रहल छै, रौदा उगि गेल छै। तऽ फेरसँ हम दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखन विदा लेब, नमस्कार।